हमारो से अमर भैया से ओ मिझाबै हो। से तऽ भैया। हमारो से सोनू भैया से ओ मिझाबै हो। वृंदावन में आग लगलै ई कजरौटा कहीं नहि कोई समझ। ना बुझाबै रुकू ना हो। तनिका। हेलो ये हे खेलाड़ी आब अपना साइ के देखे ना पहिले की तऽ हो की जाइ कर छै देलियै से रे तऽ तू नहि बुझै छी पर रंग रसिया वृंदावन में आग लगलै कोई ने सुनू ना अकरा लगाव दियो ना अकरा हमारो से दालगुड़ छोड़ भैया काशी जी ए, से चुगला गाय बम्बई से पड़त आवे ये। हे हाँ गाड़ी पढ़त पहिले ओकरा करत ई दियौ गार पड़ छै चुगला या वृंदावन में आग लगलै कोई ने मिझाबै चुगला जे- हमर भैया छेदी भैया दौड़ दौड़ मिझाबै हे वृंदावन में आग लगलै कोई ने मिझाबै छेदी हमर भैया ननदोस, हमर ननदोस। बम्बई में चलबै छै रिक्शा चलिए, बेचै छै खुला दाल बूटा कहै छै कि ये। ननदोस अगरबत्ती दौड़ दौड़ मिझाबै जेना चुगला के जलाबू ना हाँ हम हाय, चला काजर करिया चला ना, या। लाओ ना चुगला भरुआ रे चुंगला तोहर कोन बात ओ अकबार अकबार हगला कहलियो बारी में हग देले तू केकरा ढोरबा के भरल थारी में हे हमर थारी में किया हाथ है हाय हमर थारी में किया हाथ है से सब नहीं कहियो ना पहिले कर दे ना। हाथ है यहाँ के भाई के थारी में अहाँ के बाप के थारी में। कैसे आवे गदहा चढ़त ठुन कइते आवे खपटा में दांत रंगते पान से ना, आवे। कोयला से। खेपटा से मुँह जीह देखैता आवे चुंगला भरुआ कोयला से मुँह रंगते आवे चुगला भरुआ कैसे आवे हटू, हटू, ना, चुगला कागज से से ओल ओल हमरा साय के नजर उतारे हे कथी का ललिया के साय भकोल भकोल बारी में ओ अंडी अंडी चुगला रे भरुआ चुंगला रंगी तोहर रंगी। कोन बान ओकबान भोकबान हो गेला कहलियो इंडा पर हक देले तू ढोरिया के ढिंढा पर ऐ, कजरौटा हेरा गेल मोर हे ननदो कजरौटा हेरा गेल मोर हे नाना दो कजरौटा हेरा गेल मोर हे नाना दो बारी में खोजली फूल बारी में खोजली बारी में खोजली फूल बारी में खोजली बोहक पोता ले गेल ढोरिया चोर हे नाना बोंगा के पोता लगल डेढ़ बितेरा है बहु पोता अहाँ किया कहलिए गाड़ी हमरा ने यहाँ देव के हमरा दादा के दै छी अच्छा ठीक है न कहब दादा के न कहब दादा के किया दै छै गाड़ी दिए दादा हमर की बिगाड़ै है हाँ ये हाँ ये दादाजी माफ कऽ दिअ कथी कहिया दादा जाइ के नहि छियै कहब। अहाँ अपना से ये नजर उतार ली झा जी झा जी एम्हर आब तऽ काजर कऽ दै छी एम्हर साया लौते दूर से नजर ला के लौते बाप रे डर बितना एने के आब, एने आब। ई काजर एने आब, आँख बड़का हो आगे जाए। काजर ओना थोड़ी कयल जाइ छै ये अढ़ाई हाथ के लोग के के नजर लगेले होतै? कथी करे आँख में ए आँख बा, ए, नहीं लगा चला रे नहीं बुझल हाय, काजर विध होइ छै लाउ लाउ हे भऽ गाय गेलै पर बात देखै करत। छियै लागल है नहीं लागल है रुकू ना भोकारि के लगेतै आँख ने एम्हर आँख भोकारि? कऽ दे। हाँ। हे ये जाओ आ सुनू ने ललिया दा छुथर एगो आँख में न करबाबू छुथर सन के हमरा भाई के बना एगो आँख में न दे करबाबू। जे देखी गई खेलरिया है रे चुंगला सुना। तो तू ले। ए, ललिया दा हां सुनू ने हमरा हमरा भाई आर के तऽ विध होइ छै आ भौजाई ननैद के कर छै अब हमहूँ लगाबे लगबै ए, ना तऽ लगा देलियै भाई के दाइ के लगेबै देखू देखू अहाँके बहिन हमरा लगबै ई कोनो बात भेलै दाइ गे हाँ भैया आब जे है फाड़ा भरे वाला कार्यक्रम करी ना रुक भैया रे नहीं जरेलियो ना कते देर से बैसे ने छै अगरा काठी जब झगड़ा खा पियब जाकर घर घर जे सुतब डरबी आराम तना अगरा काठी झगड़ा घर घर जे डरबी तना मुँह अगरा काटी डगरा गु गरगर जे है ओइ पेट मुता के मुँह आब न पन्नी पर मुते है लाबू न ला। अच्छा सुनू, भऽ गेलै सब चीज। आ पहिले खाना भरे के अथी करू। ललिया दाइ के पहिले नहि जरैलकै ई तऽ जराउ ई। नहि जरल। बाड़ी में भिंडा पर उतरी चुंगला बहुनी पुतरी रे चुंगला तोर कोन बान कोन बान हगला कहलियौ बाड़ी में हग दे रे तू सब मेहमानवा के थारी में। डरबी तोरा के थारी में। ले मुँह झरका दै छियै, मुँह झरका दै छियै। आब देखिए वहीं लेखा लगै छै ने, वहीं लेखा पाक जात हमर लगै भाई छै ये। छोट भाई है देखू। है हटा। ए भौजी रुकू ने, बस भौजी रुकू ने, देखू ना कुछो करै छियै। ई हमर भाई किया होते हटाउ नहीं ये। ए अपना सियान लंग धरू ना, ओकरा में तऽ मेचो खाइत। पाहुन की भेल? ओझा जी हमरा गाँव में विध होइ छै बुझलियै? ये ओझा जी आहा आ ए दाल मुठ वाला आहूँ जाओ आहूँ जाओ दू भी नच के ले तऽ समा भेला। हमरा गाँव में भी है। आ पाहुन बैठू, पाहुन जाइ छी। अहाँ लाउ कनी। आ बैठू। हम आबै छी कनी। नहीं हमर भाई नहि ने रुकू ना, एक मिनट। हमरा झाड़ा ले जाल नहीं बड़ जाओ। ए सुनू ना, रुकू झाड़ा ना। खोलू हिये पर। ना ना हम आबै छी तुरंत। नहीं केना अहाँ के जाय देब हम? आई बैठू अहाँ। रुकू ना भौजी। आइ नहीं हम जाय देब। कनिया बैठू। बैठो। पैंट में जाइ छियै। पैंट में हक देतै तऽ हम पैंट में भऽ जेतै तऽ फेर दुनू भऽ जेतै। ए, सुनू ना, हक देतै तऽ बाद में पहिले बता के मुच देलक। हां ये ना ना ई पहिलिए से भीजल है। आई बैठू ने ओझा जी। हमरा बता के ये भांग पी के एलियन मेहमान। है हम किया भांग पिया? लेकिन खूब मजा तऽ रहू एतऽ। आई सुनू कहू ना। हमरा गाँव में विध अहाँ होइ छै। सत भैया के मुंह फूट जेतै। हमरा गाँव में विध होइ छै। रुक जा कनिया रुकू ना। हम आइ रुकू करै ना। छी अहाँ पाछे पड़ छी हम रुक जा। मर्दबा कहने छलियो नहीं आवेला रे। आइ चल ओझा जी हे रुकू ना। ओझा जी के अरे बचाओ नहीं है यहाँ। सरोजनी से भेंट कर ले। ले ले हे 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 ओकरा छोड़ ना गे। देखू अहाँ के हमरा साइड आइयो, ना करत ओझा हम जी, अहाँ के भाई के आइयो। नहीं छोड़े वाला छी। की एने घुर। आ फाड़ा भरे वाला जे विध होइ से खत्म। आ बहिन भरत की हम अहाँ के रुकू ना आबै छी तुरंत। ने एगो विध होइ छै हमरा। दीदी गे हाँ, हां तू भी ले लियो। ला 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 ले आई। ए अहाँ के भै तऽ तेज है कन एक नंबर। शाम चके आई हे। ए पर पर खाइयो। आई रुको नहीं विध धोखा जा। एना वाला रे विध होइ छै। चुंगला तोर कोन बान कोन बान अगला खालियो बारी में हदरे ढोलिया के थारी में। ऐसे ऐसे पड़ै छी दियो ना। आ हेलो ऐसे पड़ै छी दियो ना। ई केना दऽ देम अहाँके? यहाँ ले बनलियै हन स्पेशल। खाय ला देलियो हे, होल सुनू हो गेलै ना। खेना भकोल। आ फाड़ा भरे के अथी करू ना। हां फाड़ भरू ना अपन अपन भाई के। बहुते भऽ गेलै टाइम। हां तऽ ये ई सब ना ये फूटि गेलै। समय पर भरल जाय बुझलो भैया। की भेलै एकरा? नहि एकरा अंगी लागि गेल बुझलियै। सुत रहलै। ये ललिया दा लाबू। आ सुनू ना सुनार जाते हमरा त दाल मुठ वाला के करै देख दाल मुठ वाला के देख हंसी लगैया। भैया। दाल मुठ वाला के कोई ए आब ना आगे भैया। हां चोट करै छी आ पीढ़िया लाउ। यहाँ तो हंसिया मजाक करब की जे विध व्यवहार करबै भरि राति एतै लागल रह। ककरे चटलौ ती ना पजरा तोड़ देला की मौगी। है जाओ ना फाड़ भरवाऊ ना। ए हमर या बहिन भरि रहल हन अहाँ सब हंसी मजाक करैत रहू। आइए बतासा लेल छी कि मिठाई? बतासा लबियै चाहे मिठाई लबियै। हमरा बुझाइए चीनिए से। ए बड़ा खेलाड़ छी बा। मौजी चीनिए धऽ दै ना आब अथी कथी कहै छै चीनी चूड़ा से अथी कऽ दै फाड़ भर दे। अथी एमे सिन्दूर नहि रखलियै रहे दाइ। हमर भाई जे आयल लेतियै तऽ वाह हमरा भाई ले तऽ रसगुल्ला थामू आनतियै। लऽ के आबै छी अंगना से। बिना टीका कैले केना हम अयो झाजी भाई के? अहाँ के की देलक है बहिन खाय आइ सुनू हमरा की देत? हमरा तऽ केहन चिकन देलक दालि भात तरुआ। आ फाड़ भरलक दाले भात से ना जिलेबी छलै मुरही छलै चुंगला के देख के आ चूड़ा छलै। चुंगला भरुआ कैसे के ये हां अहाँ के भैया के केतनो समझेलो नहीं बुझलक हां बुझलिए त त चलि गेल परदेश। हां एगो काम करब अच्छा भैया के संग। भाई आ गेलै काम धाम हो सुनू ना भैया के जगह सैया आबि गेलन भर दिअ मनसा के खोइछा। हे हाय उ बहिन भाई के भरतै कि साइकिल भरतै? आइ भर भाइये रहती। ए। आइ मनसे के भर। आइए तऽ कथी लगल रहलियै? रसगुल्ला लगल छली कि बतासा? कतऽ फाड़ फराब गेल छली तऽ ऊ लऽ गेल छलै 1 किलो जिलेबी। आ ये की लेलक से पता? भैया हाँ। एना नहि बैठे है, दुनू पैर एहि पर प्रिया पर कर। कहली ना चीनी से फान भराई। हाँ तो चीनी नहीं देलियै, सब फाड़ भरलक है। जेना लगे सब खेत में के जते बैगन मुरई होइ छै सब बेच बेच के ई धोछा बैंक बैलेंस करै छै। आ देखियौ रे बा, ने ओने चीनी ध्यान लऽ नहि के आयल देतै। छी। हां 1 किलो जिलेबियो तऽ लऽ लेले रहिती आ तऽ पाभर बतासा। हमर भाई लऽ के अयलनि बतासा। छुटि आ ये- गेलै तऽ हम की अहाँ करबै? कथी लेलियै? दालबूट। अहाँ दालबूट आनलियै या? हाँ दाल उठ भैया एने आ घुसै कऽ। हाँ लाउ अहाँके फाड़ भर हाय ललिया एने आओ खा सुन। हे हमर बहिन भरल। अरे भैया सुन, भरबा ले आ से के हम भर दै छी, भरबा तू हमरा। लाउ फाड़ भर दै छी। हे एना नहि करू खेल हंसी मजाक। हे भैया एना कर बौआ, तू एना कर। फाड़ भरा गेलै हिनकर। ओझा जी एम्हर आउ तऽ। है आब हमरा भाई के तोड़। कहू ना की कहै छी? तोड़ना पहिले ई अभी से हिनका सबके एकरा तोड़ा है, देखो ना अहाँके एना भर दै कऽ छी। के तोड़ा, हम तोरा फाड़ा आहे हमरा भरबै? एकरा कथी लए तोड़ियै? हाँ विध है सुनू ना, भैया। विध होइ छै। तोड़ा ना एहि पर, एहि पर ठेहुना विध होइ पर। छै। एकरे तोड़े पड़तै? बीच से एना टूटि जेतै, एहि पर कर। तनिका ठेहुना भिरैयौ ना, चनका दियौ खाली, बस हो गेलै। हाँ चनक तऽ गेबे केलै, रह दियौ, रह दियौ, रख दियौ। अब चीनी से फाड़ भर दियौ। भैया एना कर, एहि बार खचड़ी है। भऽ गेलै। खेलड़ी। ए फाड़ा भरै छी, रुकू ना। अरे हम जियब तू हो जिया। हे गिरता ये भरे दियौ ना। हाँ हे मनसा सम्हार न होइया कनिया के देखै छ, अहाँ बुते ककरो काज नहि होइया खाली आगू अहाँ आर के सम्हारि लेबे करै छियै तऽ एकरा सम्हारि के की करबै हम? हमरा तऽ अहाँ सायो तोरी मे नहि अइबै, हमरा की अहाँ सायो। ओना की हमरा ओझा जी, देखै छी? ओझा जी एम्हर आउ। की कहू ना? आयो आइ भरि एने रह। एम्हर आउ ना। नहि एतऽ रह। बौआ तू सुनू नहि ना, खेलड़ी। पहिले अपना बहू के बात करबै कि अहाँके? एम्हर आउ ओझा जी। अहाँ तऽ हम सब नहि मिलब। अहाँ तऽ मिलबे करब ना, आइ एलियै कथी लए? अहाँ 2 दिन के बाद चलि जेबै विदेश ने तऽ बहू के तऽ लेने चलि जेबै। एम्हर आउ नहि ये। हाँ हैया एलू। आबू ना। की करबै भाई के खड़ा भरबै? हाँ दाइ गे। ये ओना नहि करे, परिया में बैठा के करे एहि पर की? कर। ज्यादा कथी ला सटल रहै? दाइ आँय 20 रुपैआ लऽ ले। हाँ 20 रुपैआ। भैया नहीं लेती रहे, बगल में विध होए है ना, कहे कि भाई बाप दलित हो जाए नहीं ले। आ ये हमरा ला कथी आनलियै देखू। हे हाय ओहिमे की देखै छै ये? रे बा एने चल। बड़ा बेशरम है। रुक जो। हाँ लाउ फाड़ भर दै छी। ए हे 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 फाड़ भर छी। हे एना नहि ने करियौ। ओना नहि ने करियौ। फाड़ भरै छी तऽ कथी हम करै छी नहि करू ना भाई के, रुक जाओ। ई के तऽ एतऽ फाड़ भरबैलखिन हँ। डोरी गिर गेलो, सरिया दै छी, रुक ई धो ले हमरा। रुक जा। देखियै हे ई खेला ना कुछो कथी बांध दै छी। खचड़ी के तोरा भाई लगतो तऽ भौजी खेला कोठी ना। फूट जा, भौजी कोठी फूट जा, अहाँके भाई के किछु नहि करब, छोड़ू छोड़। ओ बांध दै छी। ये रुकू ना, लेट हो कोठी जाए, कथी लए एहिमे फुटतै? लेट हो जाए, पहले भाड़ा भर दियौ ना। कोठी फूट जा। सुनू ये सुनू ना, एहिमे कोठी कथी लए फोड़ै छियै? तऽ देखियौ तऽ कथी ये दू भर बौआ पहले भाड़ा भर दियौ ना। कथी दू छोड़ैले देखियौ। भऽ गेल। खेलड़ी है रे बौआ, पूरे दिन से खेला रहे। हाय अहाँके तऽ फाड़ भरिए देली तऽ खेला हम जाइ तऽ छी। खेलै छलियै खेल ओझा जी संगे। की ओझा जी? तकर हमरो साहके फाड़ भर दियौ तऽ। तोरा साइके तऽ जड़ फाड़बो, फाड़ भरबो थोड़े। दाइ गे ई चूड़ा खा सकै छियै? हाँ बौआ। देखियौ भेत पेलुआ के हे खूब टिक्का करा लिअ अहाँ तऽ। बा चीनिये पर ये, बाबा दुनू हाथे दियौ ने एना कऽ कऽ। नहीं ये हमरा नैहरा में मुठिए मुठिए दै छलै। नहीं ये हाँ ये 5 मुट्ठी दै छै भाई के। अच्छा दियौ, सब जगह सब रंग होइ छै। हाँ ये सामा मैया हमरा भाई के लंबा आयु दिया, जुग जुग जिया हमर भाई। यौ भेत पेलुआ 1 मुठिया अहाँ दियौ ना। हाँ, हैया, दियौ दे बहिन दै के, बहिन के। हे बहिन के देबै की? बहिन के, भाई बौआ। बहिन के फाड़ा में दियौ ना। हाँ बहिन के फाड़ा फाड़ा में में दियौ। एके बेर भऽ गेल। हमर भाई एखन छोट छिन सते। भौजी देखियौ हमरा साय के भर दै तऽ। हाँ ये ओझा जी आओ। हाँ आइ भरि भरा लू, बहिने ने लगतन, भले मजाक कऽ लै छथि। ओकरा किया भरबी तू? हाँ ओकर बहिन ना भरतै। सुन ना, आइ भरि ने माने चौका पर बैठ के हमर भैया भरले, कनिये काल के बाद हमर सहिना हल। हे, हमरा अपने बहू है, हम कथी लए अहाँके सैं बनब? आइ जाहि दिन है ना ओहि हगना गाछी में जे बौआल फिरै छलियै पेंट खोलि कऽ ताहि दिन में हम देखलहुँ आ आइ देखी, बड़ा देखी। भऽ गेलियै ई छोटकियो भौजी के बड़ मन लागे लगले आब। फाड़ भर देबै से ना होइया। फुरतगर बनबै छियै हम। छोड़ू ना। हमरा साय के लाल लाल केना लगेने छी तो देखियौ सुनू। सुतब तऽ हमरो ने गाल में लाग जायत। हाँ। पोछि लेब ने। पोछ ले मर्दबा ना तऽ ना सुते देब। एक बेर अहूँ खान उनके भर दियौ। लाउ ने अहाँके भरि दै छी। भरियौ ने विध होइ छै। हाँ लिअ। यौ सुनू चिकन ओ भरियौ लिअ ने। ना। रुकि जाउ कहै छी ने। रुकि जाउ लिअ भरियौ ने ये। लेतै तहन ना। चार बनबऽ दियौ। केना ले लेबै? ए ये सुनू ना। मान गुण सब शांत भऽ गेलै अहाँके घुरि छी। फाड़ भरियौ ने। भेलै भेलै चलो शायद अब चलो हो गया भऽ गेलै भौजी। सामा चकेबा रख दियौ हम जाइ छी अपना सास से बतियाए। चल चल हयै घर में चलू ना। आ ई कते तर आयल छियै हयै हे पौना सुनू एतऽ बैठू। कहू ना। बैठे छै बाहर में घर ढुकै छै। सुनू ना। एते नहीं हे सुनू ना, नहीं एकरा साथे जाब न ओकरा साथे जाब। हाँ हमरा साथे चलू। अयो ढोराई जी देखियो अहाँ के दाई के देखियो। जाउ ना दाइये के जाउ। ए गेट लगल है खोल ना। हे एकेटा हमरा जाय दिअ ना। हे बहू के साथे जाय दिअ ना पहिले। देख लेलिए अहाँ सब श्रोता बंधु कि सामा चकेवा खेले में कितना आनंद है। एनाही अहाँ सब खेलब ई सब ननैद साल भाई संगे। साल भर के पावन हुए है सामा चकेवा। ई पूर्णिमा के दिन लेल जाय है, 7 दिन खेले है आ तेकर बाद विधि विधान के साथ एकरा भसायल जाय छै। पारन दिन सामा लेल जाय छै आ पूर्णिमा दिन भसायल जाय छै। हाँ। एनाही हंसी खुशी से हम सब आदमी खेललियै हन, भाई बहिन सामा मनेलियै, ओहिना अहूँ सब मनायब। हंसी खुशी से सब आदमी रहै जायब। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।